किछु दिन पहिले अहाँ सब एकटा वीडियो देखने हेबै मधुबनी डीटीओ के, जाहिमे हम जाकऽ कनि हल्ला हुच्चर केने रहियै, कियाकि हमर भैयारी के काज 6 महीना से रोकने छनि। आइ काल्हि आइ काल्हि करै छै, एकटा छोट सन नंबर प्लेट के काज छै, ओ नहि कऽ रहल छै। तऽ एहिसँ हमर भाइएटा परेशान नहि यऽ या हमहीटा परेशान नहि छियै, तऽ सब परेशान छै। अहाँके घरमे अगर किनको लाइसेंस बनबैके तऽ अहाँके दलालके पाइ देबऽ पड़त। अगर अहाँ दलालके पाइ नहि देबै, चाहबै अपनेसँ करा ली, तते टेस्ट तते प्रक्रिया लिख देत जे बुझायत जे अहाँके गाड़ी या मोटरसाइकिलसँ अमेरिका भेजत सबटा। आ जहाँ ने दलालके पाइ देलियै, कोनो टेस्ट प्रक्रिया नहि, सीधा घर पर लाइसेंस। टेबुल तरसँ पाइ दियौ, काज हैत। लेकिन पाइ देबै किए? एहि लेल काल्हि हम दोबारा जा रहल छी। हमर काज नहि भेलै, हमरा ओहि दिन ईसब कहला जे कऽ देब। काल्हि आर या पार 28 तारीख बुध दिन काल्हि हम जेबे करब। 28 जनवरीके 11 बजे भोरमे जे हेतै से देखल जेतै। जे करैके हेतै से कऽ लेता ओ सब, आ हमरो बोते जे कयल हैत से हम कऽ लेबै। जे केओ क्रिएटर छी, छोट मोट जे वीडियो बनबै छी, ओ सब आउ, निश्चित पहुँचू डीटीओ पर। आ या कोइ आदमी जे मधुबनी डीटीओ के कोनो काजसँ परेशान छी, या लाइसेंसमे घूस मांगि रहल हुए, या नंबर प्लेट नहि भेटै, या गाड़ीमे किछो हुए, कोनो पेपर वर्क जाहिमे ई सब ओल झोल करैत हुए, दौड़बैत हुए, तऽ काल्हि 11 बजे 28 जनवरी बुध दिन निश्चित पहुँचू। पहुँचै छी, बाजै लए हम काफी छियै, लड़ै लए हम काफी छियै। अहाँ सब अगर संगे रहब तऽ हमरा एकटा बल रहत।